एनी सुन न। हाँ कौन चल अपना घर के पजरा ल देवाल कात में से सुन आ झगड़ा के मजा ले चल ना त ओइ आ भैया जी ऐसे बत तो केना सुनब अपना सब ये दो चल हमरा जोरे रहे ना बस तो डराइ छै, चल हम नहीं डराइ छी चल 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 बाप रे बाप, चल, तो कना ना हुरा उठै छै भैया दही के बेटी चल न त कते गंदा लगल है तू घरे में फॉल्स लगा ला साड़ी में सुधाई है अन्हार में तो हाँ सुधाई है तो लग हम बाहर सोहार ले छी तब तक आओ मम्मी बम बम प्रणाम करै छियौ खुश रह आमा आमा खुट्टा ढक दै छै सासु हमरा अरे ई के छियै ए ई परी है परी अभी तो रहलियो ना दार्जिलिंग से आ तोरा कह दे छौ गे बंगाल न कहलियो जाए काम न मिली बंगाल में रौदी ना पड़ि उ तऽ कनिया कहै छलै जे ओतऽ रहै छै कहि कऽ बंगाल मे नहि रहै छै तो दार्जिलिंग चलि गेलियो दार्जिलिंग दार्जिलिंग गेलियो ना तो उन्हीं से अभी तो रहलियो घरे के याद पड़ गेल तोहर याद हाँ। कनिया के याद तो अभी तो रास्ता में आकाश से एकरा उतरित देखली बुझले माय कहली कहाँ जती भटके एहि दुनिया में जे चलू हमरे जोरे लिए लिए घरे बियाह भेल बुझाय कतऽ घर छ मेरा घर अम्मा जी हो गई चंद्रमुखी चंद्रमुखी हमके बतेबो न कैला अचानक सरप्राइज तब ए, चले ए भगवान को छै यो ई का कहत बा ए हां ए मतलब अलिए कि तुम्हें तुम्हें टेंशन ना लेना हम्म? एकरा ले लियो तोरा सेवा करे के लागी माय तोरो सबके सेवा करे के लागी कहलिए हमरा माय के सेवा करते ए दू बेर खतू दिन में दू बेर खतू एकरा रानी अम्मा जी हाँ आ एकरा जे सेवा करे लेली आ काल्हि के दिन में जेकर साई कहते हम अपन घरे ल जाएब तो ए, कौन सा रहते हैं कौन सा रहते जब आकाश से उतरा है हम इसका हाथ पकड़े हैं तो कौन आएगा फिर ए बूढ़ा के बोल्नु भएको मलाई हजुर कहाँ आकाशबाट उतार्नु ए, भएको म त हजुरको आकाश से पत्नी कम छु परी नि। हुनु हुन्छ तपाईँ धत तोरी। कथी कथी छी म यसको पत्नी छु पत्नी शॉर्ट लागि गेल आब तोरा सबके कते हो गेल आदमी जीवन में न जते मन होते ओते बियाह न कर सकी अरे तू एकरा से बियाह केलिया न एकरा ओने ले लिए मंदिर में से बियाह क के लायल छियै ई झूठ बोलत रुआ झूठ बोलत आनी ना चंद्रमुखी हमी झूठ बोलबो ना बोलबो ना अम्मा जी ए, माँ एकरा से मार बेसी काने लगी छै के तुरंत में हमर बंगलनिया कम छलै जे ओकरो उठा के ले लिया माँ ए जी रुआ के कहली बंगाल ना जाए खातिर तो ना गली लेकिन दूसरा टमा से उठा के ले आइली ए चंद्रमुखी हे तू चिंता नहीं कर हाँ, हाँ, तो कोई नहीं। दर्दा रहता नहीं घर में तो ते वो करने तो ओकरा पठा दे से बुझली कि नहीं नहीं रखबो पठा कहाँ कि अभी एन्नी सटा घर में कैला कैला तू 17 टा बियाह कर के हम 17 टा हो आब ना आब ना करबो माई आब ना करबो हम तोरा कह बूढ़ा घरमा हिँड्नु न मलाई गर्मी लाग्दैछ गर्मी होते लग छै बस ए, माई है बस लोग तो ए, पहाड़ी इलाका है, गर्मी बर्दाश्त न होय छै चिसो चिसो पानी चाहियो पानी बना दे छै ना एकरा अगे रुक ना माई अभी पाई आइए बियाह के लिए का आइए बियाह के लिए रुके ना तो कैले बियाह केली आय नहीं बुझली हमसे एक बार पूछ लेती ना ना तोरे याद में बियाह कर तोरे याद में तोरे करे जा फाट जात रहलो हमर ए बूढ़ा छिटो हिँड्नु न आओ चलो रुको हमार घर में जइबो पहले ई घर में हमार अधिकार ए माय वाला घर में ले जाओ नहीं अब के घर छ? हां कथि बोल छै तू जान्छु म रुक अम्मा जी छै जाय ए, छी सुन नया कन्या के साथ एना करबी निक न मानबो हम अम्मा जी ठीक हो हमसे ई 100 दिन बर्दाश्त नहीं होई एकरो त एहने क के लाले त केना रखली तू तो एके गो छलो ना तू दू दू गो के रखबी त कथी है चार गो क सकिए चार गो जो बाहर में जो कहू अम्मा जी हमसे ई 100 दिन बर्दाश्त नहीं हम कुछ बनाई कथी बना देबी तू ए फेर का होश में रह बिलाई के धागा, बिलाई होश में रह कम छी नया कन्या के बिला देली तू सब बढ़िया भेलू नीक भेलू ए कैसे लागल अच्छा लागल चंद्रमुखी दूर रही हमसे चंद्रमुखी ए तुम्हारा ए दोस्त होइत अहाँके केना ओकरा बिला देलियै दीदी होइत दीदी कह। हमार दोस्त ना होई हमार सौतीन बाबू माय के समझाबी नहीं कर आवे के काहे ना कैला ध्यान कैला ए बूढ़ा किन रुनु भएको तपाईँ ए तोरो से बड़का जादूगर केना बुझाइ छौ आ तू जे बेसी बोलबी ना my pillar बना दे तू घर में के भैया ए बूढ़ा अब धेरै भयो म पनि यसलाई बन्दरिया ए तिमी तिमी नरिसाऊ मलाई थाहा छ तिम्रो बारेमा न नरिसाऊ नरिसाऊ अम्मा जी इहो जादूगर नहीं है बाप का करी हमार जादू तो फेल हो गई हे ये न सुन हम कथी कहै छी अखनी बच्चे के रहो बुझल हा का बोलो तानी अम्मा चुप ना चुप ना चला चला घर चला घर चला घर चला चंद्रमुखी धीरे धीरे चला धीरे धीरे ए चंद्रमुखी बेग आ। बेग घर में धरबोन बेग घर में धरबोन सीताराम जय सीताराम। हमरा से बर्दाश्त ना हुई सोतीन, हमरा के कुछ करे पड़ी। कथी होई देखो ना पहिले। बुझाइ झगड़ा शांत भऽ गेल। शांत भऽ गेलै। सुन न, सुन न बढ़िआँ जकाँ। सुनै छियै। कते बोध सुन थोती ने। तू सब यहाँ का करत बारे? नहीं कतो कर छी कनी। ए हम बुझ गईली, हमार सौतीन एल तो रोआ से मजा लेत बानी का। नहीं नहीं ठीक है बा। हे नहीं नहीं नहीं, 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 हम सब नहीं, नहीं, हम सब एम्हरे जाइत रहले ते एक देख लेली कनी गुरु गुरु होइ छल तोरा घर में। ठीक बा। सुनी त ओ दिन जे हम रवा लोग के बनौने रही बकरी, त कहाँ से ठीक होइल? कैला अहाँ तऽ बड़का बारी बुझै छियै, तऽ अहाँके मंत्र कतऽ गेल? से अहाँके जादू काम नहीं करे है से। नहि काम करैया। ऐसन बात नहीं खे का, हमके काम बा उ से, उ तांत्रिक से। कैला डमरू भैया कह दिए ओइ बाबा के बारे में। नहीं नहीं कहू ना। ए रवा सब ना बताई, हमरा पास अभी भी शक्ति बा, कुछ ना कुछ बना दे सकती। या नहीं कनी एहन बात केला बोधी। ए, ओ, होइ नहीं छी। पिताओ नहीं पिताओ। कहि दही कहि दही। कह दिए। कहि दही। हाँ कह दियो ना। उ जे जय बाबा के खरगोश नहीं बना देने रहिए, वो कर गुरुजी है। गुरुजी है। गुरुजी। गुरुबा कहाँ बा? कहाँ बा? हाँ। पहले बात कहब हमरा कथी तब हम कह। हाँ बात उ बा कि उ हमर सौतीन बा ना, उ हमसे भी जादूगर निकलल। हमहूँ तऽ बुझै छियै जे तोहर सौतीन छौ। एकरा आगू में नहीं हो, एकरा आगू में नहीं हो। चली ना देखा दी। सुनो कनी, हम तोरा पता बता दै छियौ। मर्दानापुर के साइड में एगो गाँव है, हाँ। मोगियानीपुर, आ ओहिया बड़का पाकड़ के गाछ है, घन गा घनगर, आ ओहिया रही बाबा। ठीक बा। देख ना केना छिछिया के भागि भागल। गेल। छमकल भागे। लेकिन नौ मन के पानी जे पी गेल। होय, लेकिन हमरा बड़ खुशी होई ये नाम छछिया। हमरो तोर से खुशी होइया, तोर से। हमहूँ बड़ खुश। हाँ चालू ना लपटिक कनिया आई तो ओकरा से हाल खबर पूछी। हाँ। माय गे, माय गे, आइ समझदारी वाला बात के लिए। अरे आ ई कथी बुझता? आमचू पामचू खामचून बजै है। ओए अंकल नहीं बुझबै। है देखो बुझता। बात चलू, सही बात यौ। कही देखो, आइ ओकरा सब चिन्हा परिचय कला बढ़िया जका। हमर घर वाली बड़ होशियार है मर्दानापुर के है ये दैया, ई तऽ अथी भाषा फट दबर बाजि लै। हां नेपाली भाषा हमरो आबैया। बाजि लै छी ने? हां चलू ना। कहि तऽ हम जान छु। म जान छु। तऽ चल। जान छु चल ना। जान छु केहन भाषा यो। एवढे रोमांटिक मोड छ आज। आ कोटोमा कोटो सुपारी दाना कोटोमा कोटो, आ डान्स गर्नु छिटो, आ छिटो। आ कोटोमा कोटो सुपारी दाना कोटोमा कोटो, खैनी चुरोटी खान्छ कि दाँत कालो छ। डांस करे हमर घर वाला पागल हो गया था तू सब। ये दैया, रे कुटु कुटु में कुटु है सब। कुटु में कुटु का भी तक। ए, सब चुप, चल यहाँ से बाहर निकल। बाहर बाहर कैला पिताइ छै कनि हमरा देखा दे ने कतऽ से। लो कहले ह कनिया के तऽ हम बड़ खुश। बंगलिया चारू कता बौआ हो ढनाइ हो। हां रहने बन बौआ आई। कैला कथी? बौआ बड निमन कन्या सुंदर आनले छियै। बड़ सुंदर ठीक है। रहे। ए, कनि हमरा देखा दे ने कनि एक कन्या। मिनट एक मिनट रुका न, चढ़ जा माथा पर। नहीं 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 देखी छु न तू, हम्म? बाबू के ओते कहीं निहारलक की आदमी ई तो शर्म न लगी छ। अरे शुरू में तो देख सकी नहीं रे। भौजी भौजी कम सुंदर है, कम सुंदर है भौजी। देखी हाँ, त बहुत केना सुंदर। दोसर के घर वाली के देखला एकरा आंखि रहे छी टुकुर टुकुर तकी। बजर खसुआ फिर से लाइन मारे लगली। नहीं, नहीं, एकरा समारू भौजी, आ हमर घर वाली कला घूमै छै। हम किया न गेली ओकरा बुझा मटिया तेल छीट देलियै। तू सब कथू कहलू हो त न हमरा घर वाली के उल्टा हम सीधा। केला कहबो नहीं कुछ। यो बौआ कुछो न कहला। से चोर उल्टा कतऽ सीधा हो? उल्टा सीधा जे कहले होबी ना, ओकर सरपंच नानी है ओकर ई जादू के मामला में जम्मे खोज ले तो तोरा सबके। रे तखने हम देखलियै यौ। बिरनी के खोता बना दे तू कथी कर। गे बुहारी सन्चै छौ? सन्चै छु दीदी अनि हजुर? म पनि ठीक छु। गे my गे रे संचो अनि कोइ न। अझै? भौजी नेपाली सबै कहिया से ठिक बोले छ? लगले। खाना खानु भयो? ओकर मताई रो रे बजै ही मर्दानापुर में। यसले मलाई ओकर पठाइसक्यो मताई भने। फटफट रही बजै। विकसित इलाका हमर दानापुर। हम्म ए भाउजू नेपाली आउ छ? धेरै राम्ररी आउँछ मेरो घर दाना गाउँ। ए दाजु के त किस्मते खुलेको छ तपाई जस्तो नेपाली बोल्ने घरवाली पाएको छ। त के अहाँ मात्रै आनबै नेपाल से? के बुझलियै अहाँ आनलियै दार्जिलिङ से कनिया त कहि हमरो के नै एतऽ बोलल। ए बुढा यता हुनु त, किन यिनीहरू आएको? क्याको भिड लागेको छ यहाँ? ए हेर्न आएको थियो तपाईँलाई। कति हामी दुईटा डान्स गर्दै थिए। ए ठीक है कथी जाउँ त। बजै ही कनिया रो? न कहै छी जे बल्लू देख लेली नै? देख लेली। आ तोरा सबके लाज शरम त हो न जे कछु दे दिन नै का कनिया के। चल गे चल। जाऊ। ल ल ल बुहारी हिने कन गए मिठाई खियाबो। मारबो लोल पचौ सुन ना एक बेर आरो भोज रहती बम बम के तरफ से अहू बेर भोज खियाब हम। ए खैनी चुरट कांचा के दांत का लोचा। ए जोर से, ए जोर से दियो। ए दीदी का मगन भाई सब मेरे पालोचा। ए बुढो आज मलाई पिरो खाने मन पर्यो। ए पिरो खाने मन छ? हो। के खाने? चाउमिन खाने? सेजवाङ नुडल? त्यही ल्याइदिनु न। अच्छा ठिक छ, सुन्नुहोस्, गुन्द्रुक पनि खाने भेटमाससँग? यहाँ पाइन्छ? पाउँदैन तर म जान्छु टाढा टाढा जान्छु तिम्रो लागि। ल्याइदिनु होला ल। म लिएर आउँछु। एउटा कुरो भन्नु? भन्नुहोस् भन्नुहोस्। हजुरलाई एउटा बुढी थियो भने मेरोसँग किन बिहे गर्नुभयो? आ तिमीलाई हेर्ने बानी पर्यो त्यसैले म तिमीसँग धेरै प्रेम गर्छु के लभ। म लिएर आउँछु पहिला सेजबाङ नुडल हुन्छ, गुन्द्रुक भेटमास। छिटो आउनु होला। ए कता जाइ छी? अबे चिकन का नाश्ता ले ले माई, तू न बने कनका तोरोला बढ़ा देबे ओइमे सेजवांग नूडल खाबी। कथी? सेजवांग नूडल खाबी माई? सेजवांग ने हम खाइ छियै बुझली कि ना? दही अपन पहरनी बहू के लाबि के। त एकरा ला त जाइत रहल लाबे। अरे बड़ निक लगे हो ना, पूरे समाज थू थू करे है, कहै छै बेटा केहन निकलि गेल जे दू दू टा बियाह केलक, कतौ तू हमर नाक रखना छै? के कहै छु ई बात सब बजै छु के सार सबके सबके भोज खिया देली? के बजै छु फेर? कते के मुंह बंद भोज कर। खाइ दिन में त सब कहू कि बड़ा सुंदर हो बम बम, आप के बजै छु के? त बसतो ने एकटा केली त ठीके छौ, बंगलनिया के लाबली त बड़ निक छलो आ पहरनिया के उठा के देख लाबली। माई देख, तोहर बेटा कृष्ण जी से कम न, सुन ले अभी तो लीला चालू है किया हूं मैं, आगे आगे देखो रास लीला होगा। ये ना कर ना तो 4 मंजिला ठोका ले आ सब घर रूम में एक एक टा के बहू रखिया, बुझली ने? रास लीला तोर शुरू भेलो कहां? ठोकाबे ए चारो बुढा, किला ठोकाबे। ए बुढा, ए। यो आमाले के पहर्नी पहर्नी भन्दैछ? ए आमा तिमीलाई बुहारी भनिरहेछ माइके पुतौ कभी त कथी हो जतु पहर्नी पहर्नी कोन ल त पहर्नी है त पहर्नीए कहबै कि नै? ओकरा से बंगलनिया से कम सुंदर है हमर ई घर वाली। सुंदर हम बुझली आ लोग जे हमरा चारि गो बात कह जखनी जे कन्या छिछियाल फुरे है टोला मोहल्ला में त बड़ निक लगे है। ठीक है माई है जे करे के हो से कर, एकरा कोई टेंशन न दिया, हम अभी नाश्ता ले ले त बाकी बात बात। ए बोडी रमाइलो करो रमाइलो। हुन्छ जानु। केहन निकलि गेल रे, हम कहलिए बाप एकर एहन छलै ई नै हेतै एहन, जो जइने खून रहबा तइने हेबै कि नै? ए घृणा आमा, के धऽ दे। बढी न बोल्नु के? ए चुप तू, बढी न बोल्न के काम धन्दा नै फुराइ ह, आ टांग पसार के जे बैठल छ जा न चाय बनाब न। ए आमा म तपाईको कुरो त बुझ्दिन त तपाईको फेस हेरेर लाग्छ हजुर मेरो माथि कराउनु किन भएको? कराउनु कति खराउनु आ फराउनु गर्छ? आ मेरो माथि बढी न कराउनु न त म पनि के के बनाइदिन्छु। बनाइदिन्छु। एकटा के भाषा समझैल हमरा ओते दिन लागल, आब एकर भाषा समझैल हमरा कते दिन लगतै से नै जान। जाइ छै क्लास कर आबै ल, जा न त चाय बनाबे न। हस् बनाइदिन्छु। की कांड करे है छोरा नहीं करे गोटो दिन एकरा के टेंशन से मर जाए। अंगूरी में डसल कपिया नगिनिया कनिया कत गेल छल? उहे धमीवा लगल रहले। कथी कहल को धमीवा? उ धमीवा बोलल कि हम कुछ न कर सकतानी। कुछो न कहल कोगा? एगो बात कह कनिया, बम बम तोरा प्यार क क लैने रह कि सेनुरा क लैने रह? हमसे प्यारो कैले रहे सेनरौले भी रहे। ये तो ये तो केना दार्जिलिंग वाली के ल अयलै? उ हमके नहीं के मालूम। सब गलती वही बम बम के है सर, है बड़का एक नंबर के लबड़ा की। अब हम का करी भैया जी, हमार तो जादू नहीं के चलो तो ओकरा पर, हम तो तेज निकललू। ए ओकरा पर तोहर जादू काम नहीं करे छ? हाँ भैया जी हमसे ज्यादा ताकतवर भाऊ। ए तो ये नि सुन, दुनू सौतीन हिले मिल कर रह न, अब कथी भ गेल? बम बम ल अयलै त हिले मिल कर रह। हम हिल मिल के रहब और सौतीन जरे हम कबो न हिल मिल के रह सकतानी सौतीन जरे। अब जे होई अगाड़ी देखल जाई। ए एकरा से ताकतवर है नै तो हम कला बंगलनिया से डराइब? कैला डराइब हम? सौतीन के खाली बकरी जाओ ना हमरा घर में ससुर तब ये न बुझै है बड़ रह पैया ताकत देतवा बमहक बेटी कोही के। आये काकी हां बम बम न को ओकरा त केना बढ़िया से रही अब घर में ओकरा पहनी के जे लेना है। हां ये ओकरा त लेलकै, ओकरा लाइब के हमर घर में काल खड़ा क देलकै। की कहिए बड़ा दुख के बात है। केला कथी भेल से? हमर बंगलिनिया जे छ न की कहिए घर में एको क्षण नहीं रहे छै आ टेंशन से बौआल घूमै है, हमरा से बातो नहीं करे भरि मुँह। काकी ओइ दिन कनिया हमर दुलरबी आइ कतऽ गेल छला हमर पुतौआ बंगलिनिया आइ हम सौतीन बेटी के कैसे अपना घर में रह देतन हटी। कैला काकी एते बोजी हब देह में तऽ आगि लगल है एकरा। हे काकी हे कनिया के समझा बुझा के राखू, बुझे के चाही बम बम के नहीं। उहे तऽ उ साला दुआ बदर खसुआ बुझतै बाप ते के नाम घिनेबे केलकै लेकिन बेटो घिनाबै पर तुलि गेल। ठीक है कनिया हम देखै छियै विद्या के गेल। अच्छा जाओ माँ ये कते कनिया के टेंशन होई नहीं होई के हने बम बम बौआ केना एहन काम करी ही एगो छित्ता छली तैयो दोसरा के फोन आनि लेलकी केहन भऽ गेलै। ए सौतीन का बार हो निकलो तो तू घरवा से ए निकला ना का बार हो कोई तो काग जस्तो चिल्लाइरहेको छ के भयो? तू बहुत हमार कपार पर चढ़ गेल बारू, निकलो हमरा घर से। के बोल्दै छौ म बुझ्दिन, बोल्नु छ भने हिन्दीमा बोल न, म अलिअलि हिन्दी बुझ्छु, बोल हिन्दीमा। ए का बोलू हिन्दी? मैं बोल रही थी कि मेरे घर से निकलो तुम। म निस्किदिन यो घरबाट, हजुर निस्किनु यो घरबाट। ओहो नहीं जाओगी इस घर बाटे ना, ठीक है अभी बताती हूँ तुम्हें। यो बुढो पनि कहाँ गइसक्यो अहिलेसम्म आएन, चाउचाउ ल्याउन गयो भने यो बङ्गाली ये अपना सामान पकड़ो जाओ। जादिन म, किन जाने यो घरबाट? ये कहाँ कहाँ से मुंह उठा के आ जाती है अब बोलते हमारा पति है तो हमारा पति है। मेरो बुढाले मलाई पनि यहाँ ल्याएको छ। ये पहिले उ हमर पति छले बुझलिए। तपाईको पनि छ भने मेरो पनि छ, म त जादिन हेर्छु। अरे निकलो ना बकवास क्यों कर रही हो? किन जाने तेरो बाबुको घर लगाएको छैन, मेरो बुढाको घर छ यो। ए तोहर घर वाला के त हमर घर वाला के नहीं छे। तिम्रो बुढा पनि छ नि मेरो बुढा पनि छ, म बस्छु यहाँ हेर्छु। ए पहले मैं आई थी घर में तो मेरा राज चलेगा ठीक है। हेर अब धेरै भयो, मलाई रिस उठेपछि म कुट्न पनि थाल्छु। मलाई कुट्छ, मलाई कुट्छ। मैं बोल रही मेरे घर से निकल जाओ ठीक है। म जति रिस्पेक्ट गरिरहेको छु नि मलाई पनि इज्जत गरेर बुझ्नु भयो। प्यार से बोल रही तो निकल, तो धक्का मार के निकालूंगी ठीक है। दम छ भने निकाले हेर न। हाँ निकल। किन गे माइगा आ तू सब कथि करै छौ? जे सोचना छै से बल पागल है, मैं बोल रही अभी यहाँ से चली जाइए। कथि करै छौ तू सब? कैला झगड़ा कर छे ना? न म धेरै झगडा गरिरहेको छु मेरो सँग, यो राम्रो हुँदैन। मैं बोल रही हूँ मम्मी जी आप इधर से चले जाइए। हम केना देबै? तू सब कैला सरहा बना नहीं त लड़ाई करै छ। इस सौतीन बेटी को बोले इधर से निकलने के लिए। यसलाई भन्नु शान्त भएर बस्न न त मलाई रिस उठेपछि म यसलाई के गर्छु यसलाई पनि थाहा छैन। मम्मी जी मैं इस सौतीन बेटी साथ नहीं रह सकती है। हेर्नु अब धेरै बोलिरहेछ। चल निकल मेरे घर से साली सौतीन। हेर्नु मम्मी अब धेरै भयो, म सहन सक्दिनँ यसको कुरो। गेदैया ओ बाउ एकटा कम छलै से यो आइ है तोरो एते जादू आबै ह। मलाई पनि आउँछ, म बङ्गालिया भन्दा कम छुइनँ। ए मैया कतऽ से जादूगरनी सब चलल हमर बंगलिनिया। ए ए कन्या ए ठीक कह दो। म गर्दिनँ ठीक अब। हे बंगलिनिया हमर पुतौआ तोरा तो वापस आवल आबै ह ना, तू चल आबन वापस। मम्मी जी मैं प्रयास कर रही हूँ लेकिन नहीं आ रही हूँ। गेदैया तोरो से बलमान है कर दह न पुतौआ। भयो भयो अब म यसलाई ठीक गर्दिनँ, म गइरहेको छु घरमा। गेदैया ई नहीं करतै एकरा भी कैलो तू एकरा से पढ़नी से तू पंगा लो लेला कथी करिया अब तोरा? हमरा तो वापस आबै ले तू नहीं सिखेना रह, आ सिखेना रह तो एक दू बेर ट्राई करती कथी करिए या। चलो बम बम लो लो के जाइ छियै, उहे कुछो कर दै हेतै। कथी बेर डमरू भैया केला बजेला कह ना? रे रे बड़ खुशी के बात कहै छी। कह ना हमहू कनी खुश भ जाए। रे बम बम पढ़निया के नहीं लेने। हाँ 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 गेदैया बंगलनिया छिछियाइल फिर है, ओकरा से भीड़ चलि एलै घर में। बाप रे बंगलनिया के दशा कदल के हां ताकत है एकदम ओकरा से बढ़िया ताकत। ओकरो से बेसी जानकार है। हां कहलियो कथी कह कह ना मिला कर रह पर तू ओकरा से पढ़निया से। आब ठीक भेलै, अब पूरा टोला मोहल्ला के अथी नचा के राखले रहे ना, हाँ। आब ओकर ठिकाना एलो ओकरा। सही बात कहै छी, ओकर ठिकाना नहीं एलै त चुप जी से बजैत रहै छी। केहनो छलै बंगलिया नै ते पढ़निया से नीके छली। तोहर घर वाली तो कहि ना त हमरा कथी कहै छै देखी। आगे ओकर पक्ष लगे तू केला दगै छै? हमरा जे कुत्ता रहे बना देने त तोरा बढ़िया लगलौ आय? ओन चाल छल तेन कुत्ता बना देलक। रे हम एलियो कोन बात क आइ अपने अपने में झगड़ा केला करै छै? कहलियो पढ़निया से मिला कर रह आ बंगलिया से डराइ के नहीं। ओकरा से डराइ के दिन गेल है बुझला? परेशान कर अब अपना सब के दिन आले। हम नहीं राजा के चले कना गया केना टोल में हरबी रो मचैने चले गेल। रे बम्बा रे कोना गेला रे? पढ़निया तो जुलुम का देलक, हमर बंगलिनिया के बतख बना देलक। रे बम्बा एकटा बात पूछे डमरू भैया। हां बोल ना। केहनो है पढ़निया चाहे बंगलिया है तो ओकरे घर के डराए वाला बात हमरा लगे कनी कनी। ओ तो हम जे मरे उसे हरे के बंगलिनिया तोरा हम ठीक कर ये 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 कथी के के मसाला जाइ छै हंस के। ओना नहीं बाजू केहन होय त हमर बंगलिनिया है। बंगलिनिया है? बंगलिनिया है। घास के बंगलिया है। बंगलिनिया है हमर पुतौआ है। पुतौआ है? हाँ। अहाँ के? हमरे पुतौआ है। ई तो अपने जादू वाली रहती, एकरा के बना देलकै या? के बना देते उ पहरनिया बना देलकै। एते पूछताछ कैले कर छी अहाँ सब? हम नै बनैलक, हमरा घर वाली के केना बना देने रहे पक पक जे बजै अपने पक पक बक। लागैया बंगाली। हमरा बनाइले अहाँ के खुशी लोग। हम तऽ बड़ खुशी छियै, बाजा पर पक पक बोलैत रह। हमरा घर वाली के केना रहे यहाँ के पुतोह बना देने। ए बाजा पक पक। हे बंगलिनिया लोल मार दत, लोल मार दत। ओना नै करू, जे कहि दै छी। हमरा तऽ बड़ खुशी छी, हमरा हँसी लगैया। हम निमन लगे सौतीन का बेटी सब नहीं त देखली हमरे किनका लाइन मार दे नंबर कुत्ता रे बना देने आइ जब पक पक। अब अपने ये नकला बाजे छी फिर सब कुत्ता बना दे। चल हमरा तो हंसी लगे पक पक पक। देखल चलू ना आब डराय के नहीं छै अपना को, चलू अपनो। तोरा खाली घरे सुझाया वही दऽ के जइबे। चलो बाड़ी में काम है। हगनी के बेटी चल ना भैया डोही कहीं के। गांव भर के विकास होना जरूरी है। अभी मामूली सजबांग नूडल लावे हमरा बाजार जाय पड़ी का सब पैदल में एते बेर त हम की रहती कैले घरे। रे बाबा आय रे हम तोरे खोजे ला जाय छलियो। आना छैरा में नि रौदा में देखै छी ले लियो नाश्ता चल ना खाली है। रे एकरा ठीक करा ने गेनो के ई काम पतक के कथि करबी एकरा मांस बनेबी? अरे लाज नहीं होया जब बहू के मांस खेबी? आय के पहनिया के ना तो बना दल के ऊपर तक। नहीं पहनिया नहीं है बंगलिनिया है। बंगलिनिया है? हाँ। के मनसु चंद्रमुखी कथि भेल माय? अरे हंसै छी। कथि भेलिए घरे जे बना देलकी एकरा बत्तख? बंगलिनिया के कहै छलै ओकरा पहरनिया के घर से जाय ले बुझले, त उ नहीं जाय छलै त उ पित के मारे पहरनिया एकरा बना देलकै बत्तख। पित के मारे तू सब बेसी टॉर्चर ओकरा होबे क देले। बेसी टॉर्चर होबे कले ओकरा न होते बर्दाश्त भेल। उ भारी जादूगर नहीं तोरा सब न रहलियो कहले तैयो अपन इज्जत कथि कहै छी कि पुतहु के संभाल के राखो। अरे त हमरा कथि कहै छ? बहू कर ना तू चार चार गो तब घर में तान दब हेतौ। एकरा रह दे तले ई नाश्ता आबै छी पहिले ओकरा हम देले रह दे। कथि नाश्ता तू देना आबै छी? एकरा ठीक नहीं करबी कहीं न ठीक क देतै। माय एकरा रह दे कुछ ना तू कला त टेंशन ले छ तोरा पुतहु छिते न हो एगो एगो बतख बन गेल त कथि एगो हौ। अरे ये त दिन से हमर पुतहुआ छ आ पहरनी के हम पुतहुआ मान लू आ एकरा छोड़ दू से तोरा बुझायो? तू सब तोरा बहुत चेंज कर छी त हमरो नियत बदल जाय। आय कथि सोचै छी करेबी ठीक कि हम घर से निकल जियो? चल त चल त चल न घरे ओकरा नाश्तो खियाबे पहिले भूख लागल होते ओकरा खाइ दे तब बनत तू एकरा। हम बुझै छियै रे बंगलिनिया पहिले मती मारलक त बियाह कर गेल आ पहरनिया तोर मती मारलक त बियाह कर गेल आबले तू ओकरा। मानेर बढ़िया रहते त्यो बंगलिया बोल्नको लागि बत्तख बनाइदिए गर्ने नि त्यसमा प्वाक प्वाक प्वाक। कहाँ गयो बुढो अहिलेसम्म आएन? ऊ त्यहाँ आउँदैछ। कहै छु my घर में निमन से रह आ निमन से राख सबके तू रुक बत्तख तत्तख होने हटो अभी। कतऽ हटेबै? ए बुढ़ी नाश्ता गर। ल्याइदिनु भयो। खाय पिए के बात छोड़ बुझली कि ना पहिले गई एकरा ठीक करेला। ए बुढी अरे साउनु पर्दैन आफ्नो दिदी जस्तो छ तिम्रो ठिक गर्देऊ ठिक गर्देऊ। म गर्दिन ठिक यसलाई। ए बुढी ए किन यति रिसाएको? आ अझै तिम्रो लागि म सपिङ पनि गरेर दिन्छु। आ भाट भेटेनीमा जाने साझे अहिले पहिला ठिक गरिदिनुहोस्। हुँदैन। आहा ए मेरो कति राम्री स्वास्नी हो मेरो कुरा काट्दैन मेरो कुरा मान्छ तिमी के? केहन भऽ गेलै निर्लज्जा सरदुआ केना यहाँ पहनिया पहनियो के त मन लगै। ठिक गरिदिनु पर्यो के? यस्तै माया गर्नुहुन्छ नि मलाई? यस्तै माया गर्छु म तिमीलाई सधैँ। म नि त्यसलाई ठिक गरिदिन्छु तर भनिदिनु होला मसँग मुख नलगाउनु। ए लगाउँदैन लगाउँदैन अब मुख। ठिक छ गरिदिन्छु। उसलाई थाहा भयो के कति पावरफुल छ मेरो यो दार्जिलिङको। ए भेलै त निर्लज्जा कहीं न ठीक करैला उ त चिन्ता नै करू। अम्मा जी ठीक भऽ गेलै हमर पुतोह। धेरै राम्रो तिमी। अम्मा जी मैं इसको नहीं छोड़ूंगी। फेर झगड़ा करै छी। कनिया अस्थिर रह तोरो से बेसी ताकतवर है बुझलो फेरो कुछो कह देता। अम्मा जी मैं नहीं जानती थी कि बम बम इतना बेमान हो जाएगा। मेरे साथ तूने धोखा किया है। ए ए चंद्रमुखी हमी बेईमान लागे ना हमी बेईमान नहीं है। परिवर्तन जगत का नियम है, तुमको मालूम नहीं है, बुद्धि नहीं है। देख लो अम्मा जी, अब वो बोल रहा है कि मुझको बुद्धि नहीं है। कनिया तू चिंता नहीं कर, तोर घर वाला तोर साथ में नहीं है ना, तो हम तो छियै ना, माई दाखिल छियै ना, तू चिंता नहीं कर, चल चल। मैं इसको छोड़ूंगी नहीं। यो आमा र बुहारी पनि धेरै मिलन छ नि। ए त राम्रो कुरा छ। किन मलाई पनि चाहियो नि आमाको माया। त माया चाहियो त अब म छैन, अब म पनि छु नि माया गर्नको लागि। है। आ उता चन्द्रमुखी आ आमा दुईटाको माया, आ त तिम्रो मेरो माया। किन मेरो पनि आमा छ नि। आमा छ त तिमीलाई पटाउनु पर्छ, पहिला नास्ता गर। एउटा कुरा आमाले भनिदिनु कि मलाई पनि धेरै माया गर्नको लागि। भन्छु म, म भनिहाल्छु। आ नास्ता गर्नुहोस् बडे। कथी ढिल तक छ पटा दै छ ढिल ही कहि के मारबो एक अथी कहि देन काम। हमरा लगन के सुते छै दुआर में, किया नहीं सुते? तोरा लग नहीं सुती त केरा लग सुती गे? तो दुहार पर सुत। हम के दुआर में सुतो? सौतीन बेटी के कहैत रहै छी के हट के सुत, तैयो अबैत रहै सटियो। अहाँ के कहै छी ढील मारा दवाई लाइब दू त आनि दै छियै। अगे तोरा माथा में त ढील मोरा दवाई एक फैल किया न गेलियो? कोन ढील हम मंगौआ चंगौआ वाला किया न गेलियो? हमरा समझ में नहीं अबैया। हमर दादी मांगले छलै। दादी मांगने छल, दादी जे रहितो त दाँत तोड़ि दितियै। हाँ हाँ। मंगनी चंगनी वाला करै छी। जा तोरा त बतख बना देने छल, केना ठीक भऽ गेल? हाँ भैया जी, हमके बतख रहे बना देने पर ठीक कर देले। के ठीक कर देलक? के ठीक करलक कनिया तोरा? हमार सौतीन। एक बात बताई भैया जी और दीदी, कथी? हमके जब बतख बनौने रहे तरवा से बहुते हंसत रहे ना। हंसू ने त कानू कानू ठीक बा, और रवा सब हंसली तो हमके दुख नहीं खे लागल। एक दिन हमहू रवा सबके बहुते सतौने रही, यही से ही प्रणाम हमके मिलता। तो सतैने नहीं छ, ओकरा तो बतख बना देने रह जे टेंशन से नहीं हगाय नहीं पदे हमरा। भैया जी हमसे गलती हो गल रहे, हमके माफ कर दी। सब कोई मिलजुल के रहता नहीं ना। कैला एकरा से ताकत मारली तो अब ये मिलान कर, मीटर डाउन भ गेल, डाउन भ गेल मीटर। भैया जी ओ कारण रवा सब गलती करत रहली तबे तो हम बनावत रहली ना। कथी के गल, कथी के गल? जा निकला ये सब निकला। जा जाओ कनिया जा अपन घर जा। गल कहै छै क्या बताब केना सीढ़िया कहि अबैया बात। प्यार से हम बोली रवा सबके, इतना कमजोर हमके ना समझ, ठीक बा? हमरो नाम बंगलिया बा, अब बंगलिया कुछ भी हो जाए तो कमजोर ना होई। हां तो कथी कर ले? ना कमजोर नहीं होई तो जा पानी चढ़ा लिहा। आप जो कुछ बना लेते बना देते ना आप लोग, क्या चल जा पहर नहीं लगो ये चिट्ठी है। तोरा चुटिया सब पर ध्यान रही नहीं का, चल घर खाए ला दिए। चलो खाना बनाइने छी ना? हां दाल भात तरकारी बना ले चलू ना। अगे तोरा त कहले तरुआ बना के राख। अहाँ अनले छलिए आलू दिन के? ए तो नहीं लेलियो तो नहीं बनेबे के। नहीं साँझ के बना देब चलू। जल्दी है हमरा पेट में भूख लागल। गांव में केकरा गुंद्रुक बनावे अबित होतै न अबित होतै। ए हां उ आंटी अब एगो पहाड़ में रहल नौकरी करी, ओकरे बनावे ओकरे घरे जाय छी। कहां जात बरो स्वामी? ए गुंद्रुक गुंद्रुक खाबो चंद्रमुखी? गुंद्रुक हमें पूछे ना। ए पूछे ना। ए कान्छी को लागि, कान्छी को लागि गुन्द्रुक ल्याउनु पर्यो। गुन्द्रुक साग। ए साग दीजी हम जाबो, हम जाबो चंद्रमुखी। स्वामी हमारी बात सुनो ना। बोलो। तुम काहे ऐसा कर रहे हो? अरे हम का कर रहा है, सब तो सब ऑटोमेटिक हो रहा है चंद्रमुखी। हमरा प्यार में कौन सा कमी रह गइल रहे बोला? हम तो रवा से इतना प्यार कैली तब वो परनिया उठा के ले आइला। ना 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 कुछ कमी रहे, कुछ कमी रहे, वो कमी पहरनिया पूरा कर दिया दार्जिलिंग में। हम रवा के पास सबटा पूजतानी, वो हमसे भी जादू करनी बारी और रवा के ऊपर ना टोना मंत्र तो कैले बानी, हमके मालूम बा। वो ओकरा के तो हम कबो ना छोड़ब सौतीन के। ए चंद्रमुखी उससे पंगा नहीं लेना, बहुत डेंजर है वो। सुनी ना रवा हमसे दूर ना रही, बंगाल चलतानी चली ना। बंगाल? हाँ। ए, हम नहीं जाएंगे बंगाल थंगाल। अब दोनों दोनों घर मिल के साथ में रहेंगे, चलो ना। नहीं उल्टा सीधा बात नहीं समझाओ चंद्रमुखी, बंगाल नहीं जाएंगे अभी। प्लीज बात मान लो, क्यों ऐसा कर रहे हो? हमारा प्यार में क्या क्यों रोता है यार? चलो घर। अब हम दोनों मिल के बंगाल चलते हैं, वो वहाँ पर जो आपके पास टोना मंत्र होगा वो सब ठीक हो जाएगा। अरे हमको कुछ नहीं हुआ है, कहाँ बंगाल जाएंगे? हमको कुछ नहीं होबे नहीं किया है, हम ठीक हूँ। पता चल लो परनिया के तिया गाड़ियों समझा देले। हाँ परनिया के तिया गाड़ियों समझा देले, बंगलिया बड़ी तेज। ये हमरा सुरक्षा कवच से घेर देले, रक्षा बांध। तोरा से टूटतौ पहरनिया के जाल। और जब वो पहरनिया के लावे के रहे तो हमसे काहे शादी कैला? हमके अकेला छोड़ देता बंगाल में। दोनों के रखबो, चल न टेंशन। हम ना जाइम, छोड़िए। चल चंद्रमुखी। कहाँ गयो बुढो? अहिलेसम्म आएन। यति राम्रो नुडल्स मैले बनाएको, अहिलेसम्म पनि आएन। तबसम्म म खाँदैछु। आमा, खानुहुन्छ चाउ चाउ? खूब अपन भाई के करे जी, जेहन तो लगे नहीं यति यति चाली जैसन लगे उहे खेते लो आइनी जे फाइनी जे खाए है। आमा, के भन्नुभयो? कुछ नहीं, हम अपन पुतौआ के कते नीक भाड़ा बना देलियै। अखनी तखनी एलै, खेते कखनी? कहै छलै माय अहाँ अपन हाथ से बना दियौ, ओकरा बड़ नीक लगे हमर हाथ के। ए, आइहाल्नुभयो? माय, एकरा कनका नाश्ता खिया दे। ले खा कनिया, खा। पर हम कैसे खा रहे? वो के खियाई ना तब हम खाई। ले ले बेटा ले, पहले तू खा ले तब कनिया खेते ले। My, ई तू ही खा, तू ही खा। हमरा नूडल्स निमन लगे, हमरा ना निमन लगित रहे। ले, नहीं खेते तू खा ले, ले। अब ओके वो मीठ लागे लागे, हमार चीज तो ओके तीत लागे लागल। हमके साथ साथ खात रहल, पियत रहल। ए बुढी, अलि उता पनि खानु पर्छ क्या? खानु पर्दैन। ए, पर्दैन। ल खुवाउनुहोस्, खुवाउनुहोस्। रे कोई फुटा रे सोरा दुआ रे रे, ये ना सुन न, ले ना कनी खो ना। My, रुक न। खो ना, ले ना। न खाबो कहि देलको हमरा, नि पर्ने कहि देलको, न खाइगो कहि देलको। कहिलो काने छ हमर सुगनी पुतौआ? नहीं खेबी तू? ना। ठीक है, हम दोनों सास पुतौ चल जा चुनेरा भेलो कि ना, तू सब आइस कर। रुक रुक रुक, ला खिया एक तमा, खिया एक ए तमा। बुढा, खानु पर्दैन, एकचोटिमा सुनाइरहेको छैन। पूरा बुझ, या समय समय छ पूरा बुझ्ने। आमा बाहिर जान्छ, टेन्सन हुन्छ। ल my, ए चंद्रमुखी, नहीं लो टेंशन, थोड़ा मुस्कुराओ तब खाएंगे। हँस न, हँस न, खतै। आ ल। ए, मेरो कुरा काट्छ? अहिले हेराइरहेको छु, कसरी खाना दिइरहेको छु। ले खोले। खुवा न my.